तिरहुत मिथिला के समस्त दर्शक लोकनि के हम अलबत्ते काकी प्रणाम करै छी एवं नमस्कार करै छी। संगहि नव वर्षक हार्दिक शुभकामना दै छी। बहुत रास शुभकामना अहाँ सबके। आ अलबत्ते काका के तरफ से सेहो समस्त दर्शक के हम सब अहाँ सबके प्रणाम करै छी, नमस्कार करै छी आ नव वर्षक बखारी के बखारी शुभकामना। ई वर्ष अहाँ सबके धन धनामय करे, एक से एक खुशी लऽ कऽ आबे, यह शुभकामना अलबत्ते काकी के तरफ से अछि आ अलबत्ते काका के तरफ से अछि। जे किछु सोचे गेल है पिछला साल आ नहि भऽ सकल हुए पूरा, ओ एहि साल अवश्य हुए, सएह कामना करैत हमसब किछु गपशप करऽ आइ एलहुँ हेँ। अच्छा, एकटा चीज अहाँ सबसँ कहऽ चाहब जे अपने लोकनि देखै तऽ छी लेकिन प्रतिक्रिया नहि पठबै छी हमरा सबके। हँ, हमर सबके मकसद अछि जे एहि लघु फिल्मक श्रृंखलाके माध्यमसँ अहाँ सबके घरमे कलह रोकी। अक्सर की होइ छै, बात बात पर बात बढ़ैत जाइ छै आ बात कलहमे लऽ लै छै आ ओ दुर्घटनाके रूप लऽ लै छै। आ बादमे जाकऽ बुझाइ छै जे जा ई तऽ कोनो एहन बड़का विशेष गप्पो नहि रहै, आ लेकिन की से की भऽ गेल। तऽ फुसरी फोड़ि भोकरनर नहि हुए। कहै छै मनुखक बात बात पर बात, केराके पात पात पर पात। तऽ एहि बात बातमे से अन्त कोनो दुर्घटनाके रूप नहि लऽ लिअ, वएह दृष्टिकोणसँ हमसब ई श्रृंखला बना रहल छी। समाजमे बुजुर्गक जे मनोभावना छै ओ धिया पुता बुझै, आ खास कऽ ओहन बुजुर्ग जे सब असगरे रहै छै घरमे, धिया बाल बच्चा सब परदेश चलि गेल छै, आ चाहे गाम हुए चाहे शहर, आब सब बुजुर्ग के एकाकी जीवन बितबऽ पड़ै छै। हँ, आ प्रसन्नतो ओहिमे छै जे ओकर धिया पुता सब एक से एक किछु बनाय, कतहु बाहर जाय, किछु विशेष खटाय, लेकिन संगहि कनि हुनको सबके सुधि लैत रहनि, से इच्छा रहै छनि बुजुर्ग सबके। आ जरूरी छै जे बूढ़ बुजुर्ग के जे मनोभावना छै, ई बात ओकर सबके की स्थिति छै से नव धव सेहो बुझाय।